अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बारू तू बेजोड़ तो हर जोड़ नहीं बाटे कोनो दुनिया में। हता देखे वाली चीज बा ओढ़निया में, हता देखे वाली चीज बा ओढ़निया में। ठीक है, हम चाहे छी की जाउ ने। हम कमेबै नहि तऽ खावा कतऽ से। ठीक। देखै छियै दुनू ऐसे रे। करैया। रे छोरा सब। ए की छा हो? की भेल? अरे कोनो काम धंधा जाके कर नहीं, मोबाइल में जे घुसल छै से पेट भ जेतौ, पेट भा चलतौ। काम करबै चाहे नहीं करबै तोरा से की मतलब, जा तू अपन काम करगन। हाँ, हमरा कोई शादी ब्याह नहीं भेल है। इधर आओ, एनते बड़ भाई से बात करल जाइ छै। केना- कनको संस्कार नहीं यहाँ केना सबके। बात करी? अहाँ हमरा सिखायब? जाओ अपना हाँ, हमरा क्यों समाज ना? गन हमरा देख, बड़ा हम आगे अखनी जिंदा छी। हाँ। हमरा कनिया के जा बेजा बात कहबे त बेजा बात बड़ा अहाँके कनिया देवी जी हमरा गोर लागियन। जाओ जाओ, रखू अपना कनिया के बीबी सामान। के के माँ- बीबी के भूखले गुलाम रहि जेबै, जा, नहीं खाना बीबी बना के देबा खाइ ला त भूखले रहि जेबै। नहीं, जाओ जाओ जाओ। ये अहाँके केकरा ले हम कमाइ छी जौ और रोटी बाप। हमरा नहीं खाए के ए, आएगा। त किया ना बना के खा लै छी? जौ और रोटी बना आ के उ खा लै छी। संस्कार जे खाना बना के दै, कपड़ा धो दै, आ तै से ऊपर से चलि एहन बात करतै। हाँ, एगो दाल में नमको नहीं, सब्जी में नमको नहीं, ओहने खाना के दे। किया ना बना के दै छी खाइ ला? फ्री में कह दे कि बाप ओते फ्री दऽ में के गेलै कह दे। तब कह देन छल। रे मझला चुप रहला कि चुप रहला? तू चुप रहा, बीबी के गुलाम, चुप रहा तू। हमरा माता ने सनकावा। अइ घर में हम रहब नै, बाप रे बाप। जा। यौ, दिन रात सुनू कमाए ना, में लागल अहाँ छी। किया ओते टेंशन करै छी? मौगी छोड़ि के दियौ। तरवा में तेल लगावा ने, मौगी के हाँ। तरवा में तेल। देखै छियै, लगाबऽ। संस्कारी हाँ। कर बच्चा सब या। अहाँ नहि टेंशन करबै। सुनू ना एकटा हमरा बात। बीपी हाई आबै हो है। जाइए। सुनू ना कहै छी, अहाँ नहि टेंशन करू। ई सब केना हाथ में एतै, एकर तरीका हम अच्छा से जानै छी। बुझलियै? अहाँ काम करे जाउ आ देखबै केना नहि नौकर जाका काम कलकै तऽ फिर हमरा जे कहबै अहाँ जाउ। अहाँ से ठीक भ जेतै। हम ठीक कऽ देबै, हम लाइन पर ले अबै। बड़का के बात नहीं माने, यहाँ से ठीक भ जायत। अहाँ देखियौ ने हमरा में कते शक्ति आ जे हम केना नहि ठीक करै छी। अहाँ टेंशन नहि करू। ठीक है, अहाँ आइ काज से करै दुनू जाउ। के कारबार अहीं के माथा पर छोड़ि देलियै। हाँ, हम जाउ। हमरा तऽ अपने मने काज करते नहीं बन करते। के बनुआ लिखल है। ठीक है, जाओ, नीक जगह जाए। ओरिया कर रहब आ जाउ। बेसी मुँह नहीं लगाब छड़ा सबसे। नहीं लगाए, वहाँ जाओ ना, क्या टेंशन कर हम अपने नहीं मुँह लगाए। कहाँ छलै? लागल छली। हाँ। आके डिस्टर्ब आके कऽ दे। बौआ यो छोटका बौआ की करै छियै? की हम कपड़ा खोलै छियै, की करब? हाँ? सुनू ना, अहाँके तऽ खीर बड़ नीक लागैए ने? हाँ, तऽ खीर तऽ नीक लागे हमरा। अहाँके केना के पता? अहाँ कहैत रहै छी ने कभी कभी जे हमरा खीर ओ बड़ हाँ हाँ हाँ, पसंद तऽ है खीर हमरा। तऽ ताहि दुआरे हम अहाँ ला खीर बनेलियै। खीर बनेलियै हँ? हाँ। बाप रे, हे भौजी, हे देखियौ, हे भौजी, माँ कान पकड़ै छी, अहाँके कथी कथी कहि देलियै वहाँपर गुस्सामे, हे बुरा तऽ नहि ने मान लागल? नहीं नहीं। वाह, अहाँ सनके भौजी तऽ सबके देबाके चाही। भौजी, खीर है बहुत हमरा पसंद, अहाँके तऽ पता ही है। चलू चलू भौजी, हे बुरा नहि ने लागल अहाँके? नहीं नहीं बुआ, छोड़ू ना, कोई बात के बुरा नहीं लागे। और अहाँ तऽ जनै छी कि भैया जल्दी नहीं आबैत रहैया। चलो ना घर में खा लू। बाप रे, चलू चलू है ओना- भौजी। हाँ। कनी खीर गरम है ना, चलू कनी पंखा लऽ जाब है ज्यादा हमरा। चलू ना, हाँ, टेंशन चलू किया चलू। वाह, आइ तऽ मजा आ गेल। आइ हमर भौजी केना हमरा माफ कऽ देलकै। हाँ भौजी, चलू ने, हमरा खीर बहुते पसंद है। कते दिन से मारे गोजली भौजी हमर खीर बना के खिलेते खिलेते। पता है बुआ, यहाँ के लेल हम दूध बहुत दूर गेल छलियै खोजऽ। आ हा हा हा। ताहि दुआरे हमरा पैर हाथ बड़ दर्द करैया। यहाँ केहन बात कह दिलियै, पैर हाथ दर्द करे है? हाँ। अरे बा, अहाँ के देवर के रहते हुए और अहाँ के पैर हाथ दर्द करत। हे भौजी, अहाँ पैर पर निकालू, लेटू लेटू, रख रख दिया यहाँ पे, हम आबै छी। अहाँ जल्दी लगाबू, तेल लगाबै छी, अहाँ जल्दी ठीक है, करू। जल्दी आउ। भौजी। हाँ, बुआ। आ देखियौ, गरम कऽ के अथी लहसुन डालि के लेली हँ, सब थकनी दूर हो जायत। देखै छियै। हाँ, जल्दी जल्दी सुतू ने। हाँ, वाह, अरे वाह, अहाँके सब थकनी दूर भऽ जायत। अहाँ हाँ। कहबै कि वाह, केहन हमर देवर है, सब थकनी दूर कऽ देलक। पैर पसारू ने। बाप रे बाप, हे भगवान, ऐसा जिया, भौजी तो एक गोटा सबके पानि नहि दी दै छलै। चाहे हमर पैर वाह, जैसन देखै हमरा छियै देला जमाना के। है। वाह, हे भौजी। हाँ बुआ। हम तऽ सोचै छली हमर भौजी कते झगड़ाउ है, कते लड़ाकू है, मगर तऽ ई तऽ दिल तऽ सबका हेबाक चाही भौजी, कोई शिकायत नहीं हो। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। बस बस, आब नहि दवा के बा। हाँ, भऽ गेलै। हाँ, भऽ गेल बा। वाह, और देखू भौजी चिंता नहीं करब, हम रोज अहाँके एनाहिते सेवा कऽ देब, बुझलियै? हाँ, हम तऽ एहि चीजमे तऽ माहिर छेबे छियै। अहाँ हमरा कहाँ देलियै ने, अरे ओ सब बात भूलि जायब, है ना? ठीक है, हाँ ठीक है बुआ। आब ठीक छै ना? हाँ। हाँ। ठीक है, जाओ। जाओ। हाँ, जाओ। हाँ भौजी, हे रोज काल्हो काल्हो ना बड़ा अच्छा लागत, बुझलियै भौजी? चलो आराम से। यौ, की करै छियै? की भेल? कहलियनि कि जे अहाँ लाइ पनीरके सब्जी बनेली हँ, अहाँके बड़ नीक लागैए ने? हाँ। ताहि दुआरे कहलियनि जे अहाँके मन पसन्द यऽ तऽ बना देब। केनी आइ सूरज उगले हन ये? छोड़ू, अहाँ तऽ हमेशा हर मठाए जकाँ बजैत रहै छी। चलू ने, खेबै ने? तू तऽ खेबै, लेकिन की बात है, बड़ा प्यार से कहि रहल छी। अब की करू, अहाँ सबसँ कनिका डाँटि दै छी तऽ अहाँ सब गुस्सामे भऽ जाइ छी, ताहि दुआरे प्यारे से समझाबऽ पड़त। ओ। चलू, आउ ने, घरेमे आउ ने, पंखा या ठंडामे आउ। अंदर जेबै? आउ ने, घरेमे खाउ ने। ठीक है, चलू। पनीर अहाँ खा लिअ। देखै छी, हम पनीर काटै छलियै तऽ झोंक पड़ि गेल, हमरा पीठ से बड़ दर्द करै है सब। सही में? हाँ यौ बौआ। कनि ससारि दू। हाँ, दबा दू। चलू। बाप रे, लगैया बौआ आइ तऽ अहाँ एकदम भिड़ गेल छी। तऽ बुझाइया कि एकदम बड आराम बुझाय बौआ ये, लेकिन जे कहू, अहाँके बड़ नीक से दबाव अबैया। भौजी। हाँ, बाजू। परू ने, बढ़िया से ससारि दै छी। ए, ये दबाव ना, ये दुखाया, बाएं बाएं दुखाया बुआ। ना, एना नहि हो, चित्ते सुतू पट्टी, बढ़िया से ससारि दै छी। भौजी, भौजी। की भेल? आराम बुझाइ है? हाँ, बड़ आराम बुझाइए। ठीक है, अब रह दी। हे, एना करो तो फिर दोसरा दिन से हम नहीं आवत। ओ, ठीक है, तऽ हम जाइ छी। हाँ, जा। फेर दोसरा दिन हाँ। आयब। काल्हि फिर। ठीक ठीक, हम ठीक फेर है। आयब। आब एकरा सबके माजा चिखेबै। बड जबर चसकि गेल छल, एकोटा ने काम ने काज आ ऊपर से चढ़ि चढ़ि के बात करै छल। अब मजा चिखेबै। सब मजा आ गया। बड़े मजा आयल। बड खुशी में छी अहाँ सब बुआ। हाँ। की बात भौजी, बैठू बैठू बैठू। कहलियै कि जहाँ सब ला गिफ्ट लागे मोबाइल लेली हन, देखियौ ने, एकटा नया वीडियो रिलीज भेलै हन। खेसारी लाल के? नहीं, मुसरी लाल के भेल हेतै रे। अहं। नहि, खेसारी लाल के नहि, मुसरी लाल के, तेसरिये लाल के भेलै हन। तेसरी लाल के। बड नीक या, देखी। देख भाई, देख देख देख। तेरा मुंह देखियो। हाँ। भौजी। अहाँ के भी देखाबै छी, अलियो, अहाँ देख लियौ। भौजी, अरे भौजी, भौजी, अहाँ ई की केलियै हमरा सबके साथ में? हमरा सबके किस्मत खराब भऽ जेतै भौजी, गोर पकड़ै छी भौजी, अहाँ गलती तऽ हो गेल। देवी छी भौजी। अहाँ देवी छी, महालक्ष्मी छी। अहाँ जे कहबै ओ सब करब, मगर ई वीडियो केकरो नहि देखेबै। हे भगवान। नहि केकरो देखायब। हे भाई, ये कोन दलदल में फंस गेलियौ रे? हे भौजी, भैया के नहीं देखेबै आ नहि गांव समाज के केकरो नहि देखेबै, नहि तऽ हमर ठीक है, नहीं देखायब, पर दुनू के कहै छी, हमर शर्त मानऽ पड़त। अरे सर, भौजी, बोलू ना। हम सब कुछ करै देह हाथ दबा सब सब कुछ कुछ करै, बोलू, बोलू की करू? बोलू। आब हमरा भऽ गेल, देह हाथ दबाबऽ के जरूरत नहीं या। सुबेरे अहाँ के बर्तन धोअ पड़त और एक टाइम अहाँ के धोअ पड़त। बर्तन माजो? बर्तन? मंजूर या? हाँ भौजी, वो हम करे ला तैयार छी कर। हाँ भौजी, बर्तन हमहूँ हम करला जायब। तैयार छी। अंगना घर में झाड़ू सेहो दुनू के लगाबऽ पड़त। झाड़ुओ लगावे पड़तै? झाड़ुओ लगाबे पड़तै। हाँ भौजी, ठीक है। हाँ, हम लगा कऽ दे भौजी, लगा दे झाड़ू। जते कपड़ा लत्ता या घर के सब धोअ पड़त दुनू के। हे भगवान, कपड़ो धोए पड़तै? ए सब भूलि गेल। भगवान, जिंदगी में अपन कपड़ा नहि धोली आ इहो कर्म कर पड़े। केहन हमर नेत छल आ इएह नेत के वजह से हमरा माथा खराब हो गेल। आइ तऽ हे भगवान। बाप जिंदगी में कहियो चूल्ही ने निपली आ से हमरा चूल्ही नीपे पड़े है। ई बाप जिंदगी में कहियो चूल्ही नहीं निपली। बाबूजी की भेल? कपड़ा पसारि दियौ। लिया साड़ी धो देली बढ़िया तरीका से। चूल्हियो नीप देली आ बर्तनो मैज देली। अच्छा कैली, एते ना काम करबै तऽ सिखबै। चलू अहाँ कपड़ा पसारू। कत्ता भौजी? कतौ राखि ना दियौ अरगनी पर। अच्छा, हे भगवान, कौन चक्कर में पड़ गेली हम। और हमरो कोनो कोनो काम है? चाय बनैली? चाय बनाओ? हाँ, चाय ठीक बना। है, बना के लऽ के आबै छी। ठीक। सजना बनेबै का लिया चाय बना के दे दी। का तुम्ही चाय पियो। बहुत मीठ चाय। तुम्ही हो देवी, तुम्ही हो माता, तुम्ही पिता हो, तुम्ही। अरे ये तो चमत्कार हो गया। हम क्या देख रहे हैं? अच्छा रुको रुको रुको। भैया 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 बोला था तो आप अरे लगा दिया। भैया बोला तो भैया। कपड़ा हम धो दिया। लावा लावा, सामान नहीं पकड़ा, लावा हम धो ले छे। हम तो उठा ले। अरे ये लावा ना। सूरज आज पूरब से केना निकले रे बा। ना भैया। भैया सब छोड़ दा। बोला तेल लगा दिया। बोला भैया तेल तेल लगा दिया। थाक गेली लेकिन हमर कहल नहीं केलक। ई दोनों गधा इंसान केना भ गेल? सब हमर कमा लिया। अहाँके कहली रहली ने कि हम एक न एक दिन लाइन पर जरूर अरे लेबै। आइ मान गेलौ अहाँ के बात, बुझलौ जे हम ने ठीक कऽ पेलियै से अहाँ ठीक कऽ देलियै। तब अहाँके कहले रहनी कि हम दुनू के सुधार लेबे करबै। एकटा नारी जे है बड़ नीक पूरा बात। दुनिया पर भारी पड़ै छै। की नहीं कऽ सकले हन नारी? अगर चाह लेते सब कुछ कऽ सकले हन। ठीके कहै है, नारी केहनो मरद टेर के सोझ कऽ दै। जोर का झटका है, जोरों से लगा। कमजोरी भऽ गेल हमरा। आब ने मम्मी के कहि देबै से हमरा कमजोरी भऽ गेल हन। तोला अहाँ किया टेंशन लै छी? हमरा माय के दू दू गो भैंसी है, बुझलियै? आ दुनू दूध दै छै। अहाँ के सुबह शाम खून लीटर का पिया तऽ 2 लीटर पीबै ने रोज हाँ, तऽ हाँ। ठीक भऽ जेबै। हाँ से कहि देबनि। आ हमरा जे सप्ताह में 2 दिन का मुर्गी चाही। उ सब मिलत, लेकिन आब ने 6 महीना रहे पड़त, बुझलियै? अरे ससुराल में पहिल पहिल जा रहलियै हन तऽ नीक जकाँ नेमहान के न स्वागत भागत होतै। हाँ, तू ऐसे हर माय कोनो कमी करे जहाँ हमरा समझाबै छी। ने से बात हम कहि देलहुँ हन। हमरा पर कनि नीक जकाँ खाय लए राखब, किया तऽ हमरा बाबूजी रहै छलखुन जिन्दा तऽ नीक जकाँ ख्याल रखै छलनि। ओकरा से ज्यादा हमरा माय सब रखे, हमर बाप सब रखे। अहाँ अपने बाबू के बात लेबैत रहै छी। सब ठीक है, लेकिन ससुराल जाइते लोक पूछत कि नमहान एते दिन भऽ गेल आ नाना बुचका नहि है, आँय? तऽ हम की जवाब देबै लोक सबके? चुपू, अहाँ खाली नैना बुटका पर रहै छी लागल, अपना हाथ में थोड़ा ही है। ओ तऽ ठीके अहाँ कहै छी का, लेकिन हमरा तरफ से तऽ कोनो कसर बाकी नहि है। हम तऽ दिन राति मेहनत में रहबे करै छी। अच्छा कोई बात नहीं है, जया भगवान चाहते ते सब होते, बुझलियै? मोटर साइकिल ना लिलसा लगले रह जाम। चला बाबा ये सब मोटरसाइकिल है। हमरा नहि की मागे? की भगले गे? की मागे? उठ नहीं आओ। की मागे? की भगले गे? की मागे? माय की भगले गे? की भगला? तोरा हम मार देबो। उतर गाड़ी पर से उतर। और मेरी क्या गलती हो गई? चुप चुप। अरे तुम लोग जा रही थे तो मैं उधर से आ रही थी, यहाँ धक्का लग गया तो मैं क्या करूँ? ये बोले नहीं यो, ये देखो नहीं भगवान। और जाने दे गाड़ी को, जाने दे, छोड़ छोड़। चुपचाप ओकरा छोड़ ना। भगवान, हमर दर दिन में एकेटा दूल्हा चले गे my गेल, केना रहे भगवान? एकेटा हम दुलरुआ दूल्हा चले, तू हमरा देखो और- भगवान और अपने इसमें मेरी क्या गलती? उठो नहीं यो। देखिए हम तू बात कहै छै जे घर वाला दूगो होइ है। नहीं यो, घर हमरा वाला एकेटा छी। एके गो होइ अरे है। मैं हूँ ना, मैं हूँ ना, बात तू फट न कर, तोरा हम मार के फंस। ओए, मैं मेरी क्या गलती? बात कर रही है। हिंदी में फट से बोल, फट से बोल बे। अरे मैं तो अंदर आ रही उठो थी। नहीं। चल चल पहले वो इलाज करा। चल रही थी, मैं क्या करूं? देखा छी उठ उठ के नहीं बैठे, इलाज करा। उया उठ नहीं हो। देख तो बात कर, एक केटा किडनी छले, एकटा खराब हो गेल, किडनी खराब हो गेल त 2 लाख में ठीक करैली। अब एकटा किडनी किडनी खराब हो गेल कि अपने खराब हो गेल त समझ में नहीं आवे। चल जल्दी हमरा इलाज करा। ओए, अरे यार तू गाड़ी छोड़। नहीं भेल हम कनिया के। यो उठ नहीं यो, हे भगवान। अरे उठबो हमरा नहि करै धक्का छै, अखने मार देलक रे दिया बाप। पुता नहीं हुआ तो मैं मैं करूँ क्या? ओए गाड़ी छोड़ यार। हम नहीं राजा गाड़ी हम नहीं छोड़े वाला छियै, बड़ा हम एकर बाप के बेटा छियै। कैसे कैसे इंसान है? नहीं जाय दो तोरा हम केना कम नहीं रा पहुंचब नहीं रा जाय छले माय के। ओ यार गाड़ी छोड़, गाड़ी छोड़, जाने दे। दिया पुता नहीं था तो मैं कर दूं दिया पुता। कहले ना इलाज करा ओ उठल। क्या इलाज कर दूं मैं? इलाज करा। ए भगवान, यो ठीक छियै? ओए गाड़ी छोड़। ई ठीक छियै यहाँ? यो उठो ना यो। ठीक छै, उठो ना। ए भगवान, देखै छै बुझाइ छै जान तोड़ लेके, किडनी में चोट लागि गेलै, कथी भऽ गेलै, नहि उठल जाइ छै। किडनी नहि चल तू। टूटल हन गे। की भेल? हमरा गर्दन बुझाइ है, सोझ नहि होइ है। गर्दन हमरा नि तकियो ना। हे भगवान, यो नीचा ताकू ने नी। देख के ऊपरे तकै छै भगवान, ई तऽ ऊपरे तकै छै। यो हमरा नि ताकू ना गे महाई गे। आब केकरा ला हम सिंगार अरे, कोन करबै गे नया महाई बीमारी चल गे? गया? ई तऽ ऊपरे तकै छै। तकी तोरा मारि के सुनाइ दे। और मेरी क्या गलती है? बात करिए तो। अरे क्या हुआ? अरे की भेल, की भेल, कथी ला सब काई काई करू, की भेलै? नहीं जाइ छलै हम, हमर दूल्हा आ धक्का मार देलक, हमर दूल्हा के हाथ गोड़ तोड़ देलक माय के। केटा हमरा दूल्हा दर देलक। उठो ने। अरे की भेल, की भेल? अहाँ सीधा रहू। ई ठीक छै ने? ओ यार, मैं जा रही थी, ये दोनों जा रही थी, अब ये ना इधर देखती थी ना उधर देखती थी, मैं तो सीधा आता था। अब गाड़ी लग गई तो मैं क्या करूं? इतना पैसा लगेगा इलाज में, हमको दीजिए, नहीं तो हम गाड़ी नहीं छोड़ेंगे। अहाँ शांत रहू ना, अकेला बोलै छी। छोड़ू, पहले ई बताउ एकरा अहाँ इलाज करेबै कि नहि करबै? की चाहै छियै अहाँ? ओ इसको तकलीफ ज्यादा है ना, मैं इसको लेके जाती, ठीक है, उसको इधर रहने दो। ठहर जाओ, ठहर जाओ। छोड़ दे झगड़ा। बहु हमला है, तू ले जाएगा? तू देखेगा। तुम हमला बहु के ले जाएगा? क्या हम सब समझ के सोचते जाता था, धक्का मार दिया। ठीक बा गे माय के। के मार के बाप रे बाप, मार दे के माय के। छोड़ दे ना। अरे तारे सारा धर मार गेल रे के मार। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। नहीं मारी ना। अरे मार के माय के, के मार के माय के, मार के। एक तो धक्का। अहाँ छोड़ दे, नहीं मारियो, बर्दाश्त कर, छोड़ दो, मर जेतै कर ओना नहीं मारियो। उठ ना यो, यो उठ ना गे माय के। यो भाई सब कनी उठा दे ना यो। यो उठ ना हे किडनी भगवान। पहले से फैल रहा है और दूसरा फैल से। ये my के तो मुड़िए टर कर देलकै। हे भगवान, ये ने घूम ना यो के my के, केना कर देलकै ये? अब बुझाइ हे भगवान। अरे ई तो गजब हो गया, इसका गर्दन ही टेढ़ का हो गया। की करिए ये? अब बात कर ले, हमरा नहीं जाय पड़तै गे my गे, my गे। ये उठ ना यो। अरे ये सब छोड़िए, इसको डॉक्टर के पास ले चलिए। अरे इसको डॉक्टर के पास ले चलिए, डॉक्टर के पास ले चलिए, डॉक्टर के पास ले चलिए। मोटरसाइकिल के संगे जाएंगे, मोटरसाइकिल के संगे जाएंगे। गाड़ी का छोड़ना ना। ले चल। भाग जाएगा। ये पहले चल, मैं इलाज करा। मैं इलाज कराएगी, पंगा ले रही थी, इलाज कर दिया मैंने। रे बा रे, तू कत भाग रे? तू भाग, तोरा हम छोड़ बता। चल चल, तू इलाज कर। ए तू बात कर रही है? चल इलाज कर, तू इलाज कर, चल तोरा हम अरे भाग चले जाना रे। सीधे तो चले छो, गर्दन तो टेढ़ भ गेल अखन का। तू छोड़, मेरे को जाने दे। छोड़ दो। चल तू इलाज करा, चल इलाज करा तू। चलो डॉक्टर के पास। केना गर्दन के तोड़ देलकै से नहीं जान। यो डॉक्टर साहेब, यो डॉक्टर साहेब। कौन है? अरे डॉक्टर साहब, देखियो ना, पेशेंट का गर्दन टेढ़ हो गया है। कितना देर हो गया है? डॉक्टर साहब, गर्दन टेढ़ हो गया है। हे बाबा, ऐसा केस तो हमारे पास इतना उम्र बीत गया डॉक्टरी में, पहले बार देखने को मिला है। चलो हम इसको इलाज शुरू करते हैं। इसको बैठाओ। ठीक है, बैठो। ए, हमको सीधा बैठा ना रे। सीधे बैठबै छी, बैठू ना। अरे बैठो, बैठो, बैठो। ए बाबा, ये तुम पकड़ो, पहले हम इसको जांच करेगा बढ़िया तरीका से। कैसा डॉक्टर है? डॉक्टर साहब, पेट पीछे है, पेट इधर है, हैया पेट। ओ समझ में आ गया, अभी ठीक हो जाएगा। देखो, हम जैसा करेंगे तुम ऐसा करना। हाँ, डॉक्टर मेरा साहब, जल्दी। उम्र बीत गया है, कहीं तकलीफ होगी। इसको पकड़ो। ठीक है डॉक्टर साहब। इसको लगाओ। हाँ, और देखो, हम कहेंगे घुमाओ तो तुम फंसाएगा ये ना, घुमाना। फंसाएगा मेरे को। ठीक है ना? अरे वो यार, फंसाएगा तू मेरे को। अरे हम डॉक्टर है कि तुम डॉक्टर है? हमको करने दो, पकड़ो। ये की करै छै ये डॉक्टर साहब? एना की करै छियै? अरे हम इसको गर्दन सीधा कर रहा है। ये महाई के, यो एना की करै छै? ओए पहले ठीक से देख लो। हाँ यार, ओ डॉक्टर साहब। ओ डॉक्टर साहब पहले ठीक से देखो, इसका कपड़ा तो चेक करो यार। ये माई ओ कहाँ से इसके करिया? कपड़ा तो चेक करो कि गर्दन टेढ़ा है कि कपड़ा टेढ़ा है। जरा फंसाएगा सब मिलके। यहाँ का आदमी गजब गजब का है। ए भगवान, ए बच्चा, हमको चश्मा का नंबर बढ़ गया है, इसलिए हमको देखने में तकलीफ हो गया। ये तो ठीक है, लगता है साठे उल्टा उल्टा पहना गया है। ओ दिमाग खा रहे सब मेरे को फंसा। उठ नहीं हो। ये फंसाने का नया तरीका है। बात करता है सही में इसका सोटे उल्टा हो गया। ये गिरी थी, ये गिरी थी उस वक्त, ये जाके वो ये उल्टा शर्ट पहना दी थी मेरे को फंसाने का ये नया तरीका थी। बात करता है। ये माई के। तुम इधर आओ। हो गया? हाँ जल्दी पहनाओ, जल्दी पहनाओ। ए बाबा तुम लेटो, अभी इसको तो लेटाओ। बोले है यो। इसको लेटाओ। हाँ हाँ लेटाओ लेटाओ लेटो लेटो लेटो। हाँ अब ये ठीक हो जाएगा, हम जाते हैं इसको लेके। तुमको बोला चलो। ना, ये छोड़ा के अरे हो गया ना। हमरा कहानी का पागल अरे मेरा कन्या किधर गया? अरे कन्या को तो ऊ ले गया। क्या ले गया? ऊ ले गया, उधर लेकर गया। ए, छोड़ूंगा नहीं, मेरा कन्या को छोड़ साहब। ए भाई साहब छोड़िए मेरी कन्या को। अरे हम ठीक हो गया। ठीक हो गया। हाँ मैं ठीक हो गया। ठीक हो गया, चलो चलो हम चलो। भाई साहब गजब का आदमी है, ठीक हो गया। बहुत बहुत धन्यवाद, आपने मेरा गर्दन टेढ़ा को सोना कर दिया। चलो चलो अब हम चले अब नहीं लड़ाई झगड़ा करके मुझसे। अब देख कर चलो रास्ता, चलो इतनी देर से बहाना बना रही थी ठगने का। मिठाई की डिब्बा ये। मिठाई का डिब्बा। चलो यहाँ के ये इधर टोपिया, चलो अब ए देख कर हमार चलो। सारी तरकारी वाला गमछा किधर है रे? यहाँ सारी तरकारी की ये लो। मैं हमारे घी लगा दे रहा है सोहारी में। हम आ रहा है चोरे चोरे। हाँ अरे हम भी LLB association physician सब पढ़े हुए हैं। हाँ ठीक है, चिंता करने की जरूरत नहीं है। हम आ रहे हैं, सब समस्या का समाधान हो जाएगा। आइए आइए डॉक्टर साहब, प्रणाम प्रणाम। नमस्कार। देख देख रहे हाँ हैं यो डॉक्टर सही है मम्मी। इहे माहिस है कन देखे छियै। आप ही फोन किए हुए थे? हाँ हाँ हम ही फोन केने छी। देखे छियै इहे माहिस है, गाभ नहीं रखे है, केतबो पाल खियाबै छियै हाँ, हाँ। तऽ गाभ नहीं रखे है। ओ ये तो बहुत तकलीफ की बात है। हाँ। बहुत देर के बाद हम आपको जब हमको याद किए हैं। जी। खैबो नहीं करै छै डॉक्टर साहब, ने दूध दै छै पहिले जकाँ। सबसे पहले बताइए कि क्या बियान के है भैंसी? कहाँ एको बेर बियाया है, 2 बार पहले पाल खिलाए थे। हाँ पिताजी जब थे तब ये पाल खिलाए थे। हाँ। उसके बाद 2 बार मतलब हम भी खिलाए थे, लेकिन रखता नहीं है। नहीं रखता है? नहीं। बुझिए तो इतना दिन हम डॉक्टरी किए हुए हैं, कितना बकरी रख लिया है गाब, कितना गैया रख लिया है, आ भैंसी आपकी नहीं रख रही है, ये कौन सा बात है? इहे चलते नहा के फोन के लिए हाँ, देखियो हमरा डॉक्टर साहब। माहिस के। अरे इसका हम ज्यादा पावर का ऐसा सीमन देंगे कि तुरंत गाब रख लेगा। हाँ यो डॉक्टर दियौ साहब ने यहाँ तऽ देख लियौ। देख लियौ हमर महिष के, बड परेशान भेल छी हम सब। हाँ कितना उम्र हो रहा है भैंसी के? उमर तऽ पाँच भऽ साल भऽ गेलै गेलै। 4 साल 5 साल भऽ गेलै भऽ भैंस गेलै, के। हाँ। और ठीक है ठीक है, देखो चिंता मत कीजिए, सब समस्या का समाधान हो जाएगा। कन देख लियौ। भैंसी मरखा अगर आपका होगा तो हम उसको नहीं देखेंगे। नहीं मर खाए डॉक्टर साहब, बड़ देखिए बड़ नीक। उसको तो हम देखे लेंगे, लेकिन उसका रसरी आप पकड़े रहेंगे तो आपके जांच से पता लग जाएगा। तऽ एहि से जाँच लियौ। अरे ये रसरी से नहीं, आपको जांचना पड़ेगा। आप सिर्फ रस्सी उसका पकड़े रहिए, समझे? उससे पता लग जाता है कि भैंसी का क्या तकलीफ है। यौ डॉक्टर साहब के नहीं तो चेक करू हमार महिष के पाल खिया दियौ। सीमन दऽ दियौ। रसरी पकड़ रहिए, रसरी पकड़े रहिए। अभी हम चेक करते हैं। चिंता करने की जरूरत नहीं है, यहाँ सीमन देंगे और वहाँ आपकी भैंसी गाभिन हो जाएगी। ये माई ये माई, ये के बात कहै छै डॉक्टर साहब यो? हे सीमन दे तो ये सही बात कर रहे हैं, फिजिशियन LLB Patna Delhi से पास है हम। अच्छा यो डॉक्टर साहब रुकू, तनी हम अपना दूल्हा से बतिया लै छी। हाँ फाइनली बतिया के आइए। आइयो ई की कहै छै डॉक्टर साहब कि हमरा से बन देतै एले हम भैंसी के देबै तऽ हमरा कहै छै तऽ अहाँ टेंशन कैला लै छी जेना पिछला बेर जे डॉक्टर के पीटने छलियै ने हाँ, हाँ। तेनाहिते बढ़िया नहीं तेरा कुही कुही के ठीक। नानी याद परा हाँ। देबै लऽ जाओ ओकरा भुसकार में ठीक है हाँ। बढ़िया नहीं तऽ नक्शा के चेंज कऽ देबै जे पता नहीं चलते ई आदमी है कि जानवर हाँ, की? सबा के सीख जेतै चल ठीक डॉक्टर साहेब हाँ हाँ हम सब विचार लेली आपस में ठीक है अहाँ लऽ जाओ सीमा दऽ देबै लेकिन गाभ राखि लेतै ना एकदम रख लेगा तऽ ठीक है अहाँ लऽ जाओ चलो डॉक्टर साहब चलिए डॉक्टर चलो चलो गारंटी के साथ ठीक है लऽ जाओ लऽ जाओ चलो भैंसी का बथान कहाँ है जाओ ना आगे है आगे है घर में चलो ना घर में। ऐसा डॉक्टरवा के पता चलते आई तत मार लगते कि डॉक्टरी आई छोड़ देते नहीं ओकर दादा नाना याद पड़ गेलै तो कहते जे कि कोन आदमी से पाला पड़े डॉक्टरी करे डॉक्टरी फिजिशियन फिजिशियन ओकरा छोड़ा देते फिजिशियन ए टट्टी बारे ए मार बारे ए टीकी वाला तो बच्ची से बन गेला चलो डॉक्टर साहब चलो आओ चल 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 देखियो यो डॉक्टर साहेब देखियो डॉक्टर दऽ देलियै सीमान अरे हम क्या देंगे उसको सीमन वो तो हमको सीमन दे के गाभिन कर दिया रे ई की कहने छही हे भगवान हम तो लूट गेली बर्बाद भऽ गेली नहीं जानी सारा मेकअप टेकअप हमर कॉल के नहीं ने क्या करै छही तू गे गे हमरा शौक छली करे के भगवान, हम- बुझले कि नहीं बुझले हमरा शौक छली सब मेकअप मेकअप करे के त कोई त की भऽ गेलै गे? की भऽ गेलै खरीद के नहीं लाबै छै तू हमरा सब मेकअप कऽ लेबही एकटा मेकअप हम कते दिन चलाबै छै तू सारा मेकअप कऽ लेलियन देखी त गे हमरा सब दिन के आदत है की अहिना करू नहीं करू केन त हमरा कपार में सटा गेलै के माय गे आय हमर नाइटी क्या पहन लेले हत त की भऽ गेलै गे गे या ना कि हम तोरा खरीद के आनि देबौ हल्ला न कर तू। समझ में नहीं आबैया रात के लोग सबके जनाबे लगै छै का चल खोल हमर नाक के झुमकी खोल हमर कपड़ा खोल नहीं खोल हमर कपड़ा हमरा मन है आइ पेरे के आ ओढ़े के सिंहा पेटर करे के बुझले हे भगवान सब तो हम सब चिल्ला बेमार से सब कुछ नहीं होए वाला हो। साथे बगल नहीं जानी सारा मेकअप तेकअप के इधर उधर फेंक कर रख ले कन त हमरा की कहै छ तू तू क्या मेकअप करही आय त की करिए हमरा मन भ गेल त मन भगला त तोरा लड़की बन के मन छौ मौगी बनबही आय हाँ। हमरा खटले नहीं मन कर छै मौगी बनला मन करै छौ ये खर्चा ना हम करब ए लिपस्टिक खरीद के आनि दै छियौ ए? कहिया तोरा ले खरीद के कहिया लेली खरीद के तू खर्चा करै छी ओ लिपस्टिक तू अकेले लगा ए गाजर तू अकेले लगाया हम नहीं लगे पैसा हमर खर्चा होई है देखिए तो आ ये। लगा तू सौंसे और सबके दुल्हा ना लबै छै खरीद के त साजी बन के लगबै छै देखियो तो हिनकर काम ई लबै छै त साजी बन के लगेतै ये खाना जे खाइ छियै तऽ दुनू आदमी बनबै छी तब ने खाइ छी गे हैं केना तऽ सिंघार पटार में हमरा आधा हिस्सा हो हे जा त बोला त कुछ चार देबो बढ़िया से तोरा बड़ चतरी है सौंसे सामान ई है लगे कमेल हमर आ दिहो रानी बन है ई गे माय गे कतौ नहीं देखली हम एकरा जैसन पागल हे भगवान जे सब सिंगार क लै छै ई के मरद है की औरत है हमरा समझ में नहीं आवे के माय गे गे ये माल जाल के पबनी होय है ओकरा नहा के सोना के नया डोरी बांध दे है कंठ में हैं गर्दनी लगा दे है गलजौर लगा दे है ते मुझे आ तू हमेशा करै छ पूजा पाठ में लिपस्टिक झुमका कान में के नीक साड़ी पहिरै छ आइ हम सबके ई गांधी जयंती होय है सुभाष चंद्र जयंती होय छै महात्मा गांधी जयंती होय छै बहुते के जयंती होय है एहि दुआरे हमरो आइ मरद दिवस अहाँ आइ के बाद तू ही पहनिया हम कुछ नहीं पहनबले तू ही पहन ले ले तोरा बस सके तो ले मुझे से तू ले कोई फुटा ले मटकी वाला तू ही पहन अब हम कुछ नहीं पहनबे हे भगवान हम की ये ये ना तू किया कोई से पागल तू है एक दिन एको एको टाली लिपस्टिक चला दे एको दिन सेनु चला दे सब ओ भगवान ई की करे है से नहीं जान जो एक दूर से कहै छै तोरा हम ए की कर ये सब कुछ में हिस्सा होय है मर्दावा के ई सब चीज अकेले ऐसे तू कर आई हम कुछ नहीं पहनबे ऐसे तू ही पहन ऐसे तू ही पहन या बोलबे तो तोरा पीट देबो अब तोरा पकते दिन से देखै छौ देख मामा से काम हो त बात क्या आगे नहीं बढ़ा गाजर खरीद के लाबै छै एको दिन टिके नै छै तू सब दिन दिन में 4 बेर के लगबै छै मेकअप लगबै छै तऽ 4 बेर लगबै छै हम लगेबो हम लगेबो हमर कमाल है बुझला तोहर कमाल है कि हमर मायो करब जरूर रे हमर माय बता देख तोहर कमाल देह में ना भीड़ सकै छै तोहर कमाल मुझौसा के माय के की करबे भगवान कमा के लबै छी आय हाँ। हम सब नहिरा से लबै छी मुझौसा कहा के आ तो ओहिमे तोहर हमरो हिस्सा है, नैहरा कथी से में लगा हिस्सा हौ? ससुरा से बात करे का चतरी बोले है गिरथान देख तू ज्यादा बोलबे तो देखो तो पीठ पर करे देख तो तोरा हम सोच कह देबौ बुझली एक बाप के बेटा छियौ हम सोच कह देबौ आ देखा देबौ तोरा हम देखा तू कथी हमरा देखबी तू हमरा कथी देखबी रे अच्छा कथी हमरा तू देखबी कथी देखबी आय मौका कहाँ के मौका से तो कुछ होय है ही नहीं पंचायत बैठा तोरा पर पंचायत बैठा दो पंचायत चल झगड़ा बोले तो चल, बाप दादा के चल बोले, मुखिया जी ला। तू बला के लागे चल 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 तू मुखिया जी चल चल ना उठ, चल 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 हम ना चल चल तू तो हम चल लागा बाप दादा के बला के लागे चल लागा चल चतरी बोले है चतरी एको दिन हमरा कोनो सामान के सब ई है लगा हम कत आ हम से गली हवा में हवा में जो न के हवा हाँ, के बा- जत्ते बाप सिंहार चतरी पिटाई छा, या, या सब हमरा गिरथान छा, भेल या। हैं? रे आ तू गिरथान हमरा छे रे? सब कुछ में सजिया है रे, कथी कपड़ा में करिया? लत्ता कथी में बात सिंगार कथी में हो तोहर? पेटार कथी में हो खाना पीना सारा सब कुछ में तो हम नहीं गे लाबै छी सारा कुछ तो हम नहीं राखी या तोहर कथी है ओइमे चुप रह नहीं तो घींच के पीट देबौ आ तोरा ने पीट देबो कथी है नोच तोहर? के खोस देबौ रे, तोरे पर मर के भला गिरथान छे रे हैं? कि हम अपन नहरा से सब सामान लाबै छी देख। तू कथी हो घर में कथी दै छै हमरा एक आँय? बाप के बैठिया तो संभाल के बाल का संभाल के नहीं तो बात जेहन खोन तेहन भऽ जेतौ ए आ तोरा ने हो जेतौ तऽ हमहूँ तैयार छी या ना देबो तऽ तारीख के ये हम झगड़ौआ खानदान के छी झगड़ौआ खानदान के खरिया खानदान के छै कोर्ट कचहरी देखा देबौ ए। थाना पुलिस देखा देबौ पर पंचायत देखा देबौ तू जाते अब हमरा सिखा नहि नहीं तो फरिया लेबौ एखने फरिया लेबौ गे गे तुम मुँह चलेबे तुम मुँह चलेबे गे हैं गे हिला देबौ तो हिला सीधे मर के बाल के धवे ततरिए देबो हैं? खरदल पार नहीं लगै छौ हम सब पैसा में नहिरा से लबै छी कमाइ ला घोन देन हम मौका कहाँ के के देख, हमरा एगो बात नहीं कह। तू तू ना छै हमर वाला कपड़ा पहिरे छै लासर में लगो लोग देखत कि तू आ जाई रह जाइ छै हम चार ये लोग सब की बुझतै गे लोग सब की बुझतै की बुझतै कि केहन मौका है सब कुछ में हक होय छै ई घर दुआर के बंटवारा भ जाय है जमीन रे मौका सुन तू एतऽ बैठ हम बच्चा चार गो लोग के लऽ कऽ देखब कि देखी कोन दशा में है आ कहै छै हमरा हक हमरा अधिकार है तू ओतै रह ठीक ना तू ला बना के बना के ला ने तू है जगह रह सब फैसला के होतो हम नहीं डराय छी गे हम नहीं डराय छी तू रह, तू एतऽ रह देख घो घो कान कर मर्दावा के- हम जाइ छौ बोला के लाबे चार गो लोग बना के ला। हां तू बैठ बना के ला कपड़ा पर आ फैसला हो कर रहतो ला बना के बैठ हम जाइ छै एक तरफ बढ़िया से करवा दो चार गो लोग के कहि गे ला ना गे तू ला ना गे करवा देबो। हम नहीं डराय छी गे सब दिन मेकअप खत्म करे छै रुक आबै दे लगाबै छै बाप ला, के। ला बना के। नहीं थोड़ा बाद में बढ़िया से तो फिर हमरा गे देख लेबै मुखिया या सरपंच के ए त ए त पमर मुखिया के मुखिया एना कभी रे हाँ। एना कभी मुखिया के ला बना हम आबै के छौ बोला के वो पता के हम वोट देने छियै हम वोट चलते मुखिया जी चलियो आइ हमरा फैसला करिए देथिन ई सब हम नहीं रहबै घर में की बात बुझलिए कहबै ओकरा तब ना। डेली डेली के इहे ड्रामा या सब दिन हमर सब कुछ पहन लैया देखथिन त देखते देखियो या हाय या देखियो देखै छियै फेनु देखिए त फेर मेकअप करै छै से देखिए त मुखिया जी देखै छियै बात बात देखै छियै करो, केना करै भागे छै? तो। देखिए त से गिरवान में हाथ करो अहाँ शांत रहू शांत रहू ए तू किया ओना करै बात छी करैया का मुखिया जी हाँ अरे सब कुछ में अधिकार होइ छै खान पियन नीक बेजाय हम आनि कऽ दै छी हमहूँ खाइ छी इहो खाइ है कपड़ा तऽ खरीद कऽ दै है इहो पेरैया हम पे छी सिंघा पेटा के सामान लगबै है अकेले लेकिन ओहोमे तऽ हमर अधिकार हेबाक चाही आ हम कहले तऽ हमरा एजा बेजा बात कहै या भिनसरे से हमरा से झगड़ा करे आई देखा छा मुखिया जी एगो लिपस्टिक हमरा दुइये दिन नहीं लगाबे दे हम दिन में एक बेर लगबै छै तऽ चारि बेर के लगबैत रहियै और सिंघार में एकर अधिकार या देखियो ये हम लगेबो हमरा पाइ के खरीदल है देखा छै कमे में आदमी के रोग टूट जाए रोग तऽ तू की चाहै छी तू एनाहिते लक्षण केने रहबही की हैं? ई मोगिया वाला लक्षण नहीं छोड़बी तू हम अपन अधिकार के लेल काज कर रहली हन बीच में यहाँ आया दया बात नहीं बजियो रे बैठ जा रे बैठ जा आ तू बाज तू की करबी मुखिया जी हमरा एहि लेल झगड़ा होइया जे ई हमरा से प्रेम नहीं करैया की सुनै छौ रे की कहले तो हमरा कन्या से प्रेम नहीं करै छी प्रेम नहीं करै छियै हाँ ओ से पूछियो हिनका से बिना प्रेमे केला में छह गो धिया पुता भऽ गेलै छह गो धिया पुता हैं गे बिना प्रेमे केला में होल छह गो धिया पुता छह गो धिया पुता तोहर हौ तऽ केकर है आइ सबटा बात के फैसला भइए टा जेतौ तू आइ क्लियर कर आइ फैसला भइए करत आ, खुद। ठीक हौ तऽ सुन सुनाबै छियौ दूटा बच्चा हाँ। नहिरा की हौ नहिरा के हाँ नहिरा वाला के माँ के के जीजा लंग के दूगो बच्चा रे बाप। सरपंच साहब, मुखिया जी, सब आदमी नोट करू एहि बात के। बाप रे बाप, के हम कतौ के मुंह देखाबे नहीं लायक रहली रे बाप। दूटा बच्चा जो दिल्ली लगल रही घुमावे ला तो उधरे वाला की हो, दो टा बच्चे नहीं हो। के माँ के माँ, बच्चा के माय बनै छै बाप के मुंह देखाबे लायक हम नहीं रहली के। रे ढोरबा, अभी बता कि तू की करबिही आ की कहै छ बोल। अब हम बाजल लायक नहीं रहली, ई हमरा घर में नहीं रहत, एकरा लऽ के जावा। तो कथी है जो हमरा वो घर में सब बच्चा के के माँ के के जागे गया तो से। हां चल जेबो, तू राम मगी जाके बैठ के के माँ के माँ। आ लिपस्टिक पाउडर लगबैत यो पंच भाई नहीं साहब, रहबौ। अपना सब चलू, के रहतै मामला मामला और पर? लज गेले हन, नहीं गरा कोर्ट खर्चिया सके है, नहीं रहबौ, कचहरी नहीं रहबौ। खर्चिया एकरे रहबौ, सके तू नहीं रहबौ, चलू अपना सब चलू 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 सब पंच भाई सब चलू। बुधानी जो नहीं रह चल जेबौ, तब से। चल जेबौ, चल जेबौ, नहीं रहबौ। के नाक हमरा कटा देलक के हमरा नहीं, आइ तोरा त कुछो नहीं देबौ, तोर कुछो ना कहले, तोर कुछो ना। आइ हमरा गर्व रहा जे 6 गो बच्चा है। हमार सब बर्तन बार से कुछो इधर से उधर नहीं करी। से 2 गो बच्चा नहीं रखे, 2 गो बच्चा जीजा वाला, 2टा बच्चा दिल्ली वाला के माँ के माँ के हमरा ई बात रा पता न रहा रे बाप के बुधानी के कथी ले हम लिपस्टिक कऽ लेली मुँह में। हम ई बात होते रहा तो फैसला इनपी इनपी के हिसाब हो जातो नाक देख का। की भेलो रे, होश में रह के बात कर, की भेलो? ए बड़का तमीज से बात कर। बर हम की बर तू रे? बर हम छियौ। बर तू केना छी? बर भाई अथी में चलि गेलै, तू बर भऽ गेलही। से हम एने कहै छियौ तोरा बड़का बाबुए कहै हमर गाँव के कटा ने हमरा बात कहै हमेशा। की कहलको तोरा, की भेलो बता ना तू हमरा। जखनी तू तखनी कहै मांगने में अबै छी, अनाम ठेनाम हमरा देख के बजैत रहै है। त की भऽ गेलै, कहि देलकै त की भेलै? भौजाय लगतौ न रे? भौजाय लगतै की भऽ गेलै? हमरा माथा पर चढ़ि जात। माथा पर केना चढ़तौ? भौजाय कनि हँसी मजाक करल के त की भऽ गेलै? ई सब बात नहीं होवला हौ, बटवारा हो तो न होतो। कथी के तू बंटवारा करबी? घर घराई त बंटवारा भइए गेल हो, जमीन भइए गेल हो, आब तू कथी बंटवारा करबी? बहुत कुछ बाकी है, खांसी ला रहा, खुद ना वो यहाँ पर, यहाँ पर खुद ना रे, बीच में। होश में रह के बात कर, बड़ भाई छियो, होश में रह के बात कर। ए बहुत छी त की मांगला रे? देह में से हट के बात कर, देह में से हट के। जे कहि बोल देलियौ बोल, हन, बोल, नहीं त बोल। देखै छी कपार फोड़ि देबो सीधे से। हैं? कथी भेल? ई माटी जे खसेला हन, ई जे माटी खसेला हन से कतऽ से ने? त माटी खसेला अपना पैसा से नहि खसेली कि तोहर पैसा से खसेली रे? ओ, हाय, तू बड़ा कथी में बुधियार। करा लड़ाई करै छी? बुधियार। रोज रोज के अहाँ सबके हे ड्रामा या। बाबूजी के पेंशन भेटलै की भेल? तकर माटी ओना के हट पाइ हट कर, है। हट हट कर रहू ना, किया लड़ाई करै छी अहाँ सब? रोज रोज की हे ड्रामा या? लमहर लमहर नहीं बाजू यहाँ। तो कथी करू अहाँ के दुनू के लड़ाई करू? बर्तन से आर्तन बर्तन साग जमीन जथा सब बंटवारा भऽ गेल। बड़का तू ही छी रे। कथी हाँ, घर में से हाँ। बंटवारा करब? कथी? बड़का तू ही छी। ये हमर हिस्सा तू लऽ लेबे। कानी गो से पाल पोस देलियो, बाप त बढ़ गेलो, इतने गो छेड़ा त चलि गेलो, बाप गुजरि गेलो आ कुछो केलको ने, आ हम दुनू प्राणी मिल के पाल पोस के जवान कऽ देलियो त हाँ दादा बनि गेल। हाँ। बाबू जे संस्कार दऽ देलकौ लेकिन हाँ। खा गेला बेच कऽ। बेच के खा गेल। खा गेलै। अभी अभी के कलजुगा सबके देखी, बड़का भऽ गेलै छोट आ छोट भऽ गेलै बड़। कनिया के मनले से लड़ै छै, ई बात चले वाला नहीं हम। त कनिया हमर है त कनिया बड़ से नहीं लड़ै। अहाँ के बल लड़ल छी? जखनी दू भैया जी बजैत रही बीच में यहाँ टोकना नहीं तू। हमर नाम के लै छी से हम अहाँके बोलै छी? बजै के नहीं हक है। रे बड़ भऽ जाइ हो, मैं दाखिल लगतौ। बटिया के बटवा कर देली बल्ला लगा कथी के बंटवारा तू तमीज करबी? जे या बड़ भाई के रे रे करै छै, संस्कार ये है। ला जाई निकाल के बर्तन। कथी ले तो निकाल के? अब नहीं हतो, बर्दाश्त से फालतू भागलो। होश में रह के बात कर, बड़ भाई छोरे। बजै के कथी भागलो रे? माथा पर चढ़ जबी। माथा पर तू की चाहे छी? ई मट्टी के खसल कम केकरा पाइ के है? हम अपना पाई के खसलिए हन, कोई एकरा पाई के ज्यादा खसलिए? चलाक नहीं बन। चलाक तू ई नहीं बाबू बन। के वृद्धा पेंशन वाला पाइ के है। त वृद्धा पेंशन के हकदार हम भेले कि तू भेलही? ओ, या, झगड़ा नहीं करे जाओ, बाप सब सब बांटिए दियौ, ठीक ना? तो बांट दही ना, जो, बांट दियौ। जे सामान सब अपन लाओ, अकेले खा के कऽ बांट खेतै दही। ना तब हिनका पता चलतै। ए यहाँ लवा लवा नहीं बाजू, हम बनी तू बीच में दूं भाई। तो कथी लड़ाई करै छियै? लड़ाई करू हम तमाशा बटवारा हो तो एता से हाँ, चलू, खर्ची ना। चलू। होतै तोहर मन के मगर था पूरा हम देबो बंटवारा कर अभी अपने से कमा के खेते ना जो बना जो के रे देते ये तब पर खुद टांगर बाबू ये ठीक है वो खुट्टा तू जत्ता गार लेकिन बंटवारा कर तो कर सब हिस्सा बारे सब को है होता बंटवारा करिए बस। जो लग गया लग गया बंटवारा कर दो। ना तोरा जिहे मन मन के मगर था तोरा हम पूरा कहिए दै अरे छी सब सब पूरा पूरा हम खत्म कर दे ले चल सब बंटवारा का बाजार फूट जाता बात गौर भ जाए बांट चुपचाप न त मार पीट के खा बांट यहाँ से बांट गौर भाई जो तू बोलिया ना ला ला ई हम नहीं रखी ई नहीं दे ओ ए इधर उधर कहां से इधर देबे हम नहीं डंटी राखी। वाला उधर किया लगल है में डंटी टूटल है रे तो ओकरा हम तोड़ देबै डंटी के डंटी ओकरा हम तोड़ देबै डंटी तोड़ देबै डंटी हम तू हमर ट्रैक्टर नहीं बट बट गौर भ जाए हो होश में रह के बात कर रुक हम तो बांट दै छी बंटवारे करबी ना हां बट ले ओ लोहिया तू ले ले लो ना आई देखी हम दूगो लोटा तू ले हां दूगो लोटा हम लै छी रख ई गेलो लोटा नहीं ई हम नहीं रखी लोटा के ए वो पोस्ट कर वाला इधर ला। इधर ला हां बाबू के दहेज में देने रहा बाबू के दहेज में का देते हम लोटा ला यहाँ ना फरन पर घर कहाँ जाइ छै दूगो लोटा तोरा देलियो दूगो लोटा हम ले लियो हाँ। ठीक हौ गिलास दूगो तोरा देलियो दूगो गिलास हम ले खाली लियो हम नहीं रखी हां आ ई देखी लोटकी रह गेलो दूगो लोटकी हौ एगो तू रख लोटा पूजा करी है ले पकड़ रे एगो हमर है ठीक हौ चल, अरे हम नहीं रखी। आई गैस के खोली है चूल्हा की भऽ गेलो रे जहां है से हां बंटवारा कर लाइन हा पकड़ ले कथी लेबा दुनू में से लाइन पूरी छानबो कटोरी की भेलो दूगो कटोरी है एगो कटोरी तू एगो कटोरी हम सब बंटवारा भ जेतौ इन पूरी इन ई के हम नहीं रखी ई हम नहीं फांसी में के गो है रे देख फालतू बर्तन भेज जायो चचा ने कनिया के वो हम नहीं रखे बर्तन या ओइ में से तो फांसी नहीं में के गो है चक्कू है एगो देख देख इधर फांसल के तोड़ के बांटो हां तोड़ दिए। चल चल ला ला फांसल तोड़ के लेकर से बात नहीं होला चल एकरा तोड़ काट के काट के बांटो चल हे तू तोड़ के समझ ले से बात नहीं होला हम दे छोड़ भऽ गेलो ना मन खुश भऽ गेलो ना हां मन के मंगरथा पूरा भऽ गेलो ना जो जमीन के बंटवारा अभी होतो है खुद ना ने तऽ अमीन शाह के बोला के ला ने ना बंटवारा कऽ दियौ हैं अमीन शाह के बोला के ला रे अखने बंटवारा होतो कर दे तू बंटवारा बता की ना। बाकी हो कथी है तू बंटवारा करबी कनिया होतो ना बंटवारा कर कनिया कनिया के नाम ले तऽ मुंह के क्या फुला बात देबो करै सीधे छै? कनिया के नाम कनिया मैं के दाखिल है तो बंटवारा बड़ भऽ जाइ है मैं दाखिल कनिया के बंटवारा करबी करबै हो। सजिया में बिया भेलो सजिया में तऽ सजिया में बियाह भेलो तऽ की हम पंजाब से धान रोप के आयल रही पाइ लऽ कऽ तऽ की भऽ गेलो तो कनिया तोहर भऽ गेलो के ठीक है जरा पागल बड़ तो भऽ जाइ पागल पर सामने अकल कथी भऽ गेलो रे दीदी देख चलि हमरा गेलो अकल के कुछो नहीं भेल हन हमरा चाही हिसाब तो चाही भगवान कथी चाही सा जमीन फीता गिरा ले सूता गिरा ले जमीन जमीन नहीं हमरा कनिया के बंटवारा होतो कनिया के ना कनिया एके गो बंटवारा तू केना कऽ लेबही अरे केहन घर बियाह दौड़ करी से दुनिया में हमरा एगो हमरा समझ में कन्या केहन घर भगवान बियाह कते भऽ गेल। देवता पितर के पूजली तऽ एगो कन्या हमर भेटल ताहि लेल मतलब नहीं है खर्चा नहीं भेल ओकरा हमरा आधा चाहिए ओहिमे से है, अहाँ नहीं पगला तो न तऽ तोरा। गेलियै कहीं देखले कन्या के बंटवारा होइत ये लवर लवर में बात लवर लवर रे बड़ भऽ जाय लगतो सीना में सीना की जाइ छी भिड़े ले ए भैया मुंह में ताना के बाद तू मुंह में होश ताना में रह लगा के बात कर एना नहीं हो तो चल मुखिया जी के पास चल मुखिया चल मुखिया जी के पास हे एना नहीं हो तो भगवान, नहीं अरे तऽ चलू हमरा ए, बाबू कहैत रहे कि एगो लड़का चल, से नहीं। बियाह कऽ ले यहाँ दुनू हमरा लेल तैयार है नहीं चलू मुखिया जी के पास चलू घूंघट कर चलू चल चल मुखिया जी के पास चल हमरा सिखावे चलना तू सबे वो हमरा सिखबै छी बाप रहल पेट में पूत गेल गाय हां चुपचाप रह चुपचाप रह मुखिया जी प्रणाम अरे प्रणाम प्रणाम मुखिया जी हाँ। ई हमर बड़का भाई भेल हाँ, हाँ। आ ई हमर सजिया बहू भेल अखन तऽ मार के ठीक कर देबो मुखिया जी इधर आ, सब होश में जाने रह के बहू के बात अखने कर चला ठान मारे हमरा तू पर होश में रह के बात कर बड़ बात भऽ जाय हो मैं दाखिल लगतो रे रे चुप रे सझिया वहीं दुनिया में सुनलहुँ जे खेती सझिया होइ छै रे माल सझिया होइ छै आ ई बहु सझिया रे आखिर मैटर की छौ मुखिया जी पप्पा छलखुन जिंदा ई दुनू गोरे के शादी भऽ गेल एकरा से हम कुमारे रह गेली अखनी जे है सब चीज में हमरा दामा देखाबै है बंटवारा के समय में हम कहै छी एतऽ से जमीन हमर हो बर्तन हो बासन हो नीक हो बेजा एकरी बियाह हो तऽ सजिए में भेलै हैं? सब कुछ तऽ बाँटे देलियो तोरे मन के मंगरथा पूरा भेलो सब कुछ तऽ बंटवारा कइए देलो ता तू की चाहै छै कनियो में बंटवारा हमरा चाही कनिया में केना रे बंटवारा रे बुझ गेलियो बुझ गेलियो दुनू के मैटर रे तोरा आर के जाहि चीज से झगड़ा हुए ओहि चीज के तू दूर कऽ के रख पहिले तू दुनू एम्हर जो आ झगड़ा जे चीज से छौ ओकरा एम्हर कर सही बात कहै छी मुखिया जी बात कर तू पहिले ओकरा जा एम्हर आ। रे तोरा एकरे पर न झगड़ा छौ दुनू के हाँ सब बंटवारा भऽ गेल है ये बचल है खाली हाँ ठीक ठीक रे तऽ झगड़ा जे भेलौ तू चाहै छही जे बियाह सझिया में भेलै हाँ बाबूजी के पाय लागल है तो ओहिमे अधिकार हमरो न होतै हाँ तऽ ई कनियो सझिए भेलै हाँ आ तोहर की कहनाइ है बौआ हमर का नाम के बियाह हमरा से कल त कनिया हमर ना भेलै कि एकर केना भऽ गेलै हाँ। एकर तऽ भोजाय ने लगतै हाँ, आ भोजाय में दाखिल होय है हाँ। तनिको एकरा अकल है दिमाग में अरे बंटवारा सब कुछ में होय है अपना पाई के बियाह करते तो कोनो बात नहीं रहतो अरे वही कमा के दऽ देने बाबूजी के पाई में बियाह में भेल है बाप मरि गेल रे बुझा लिया बुझा लिया सिखबै है हमरा अरे तू हमरा सिखबै छी बौआ सुन एक किलो मट्टी खसेलक हन अंगला में से बाबूजी के वृद्धा पेंशन के तू ही बाप मरि आ गेल हमरा कहिया? दिसन करियौटी मट्टी करिकबा वाला फेंक देलक हन अच्छा सुन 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 भेलौ रे आ अपना दिसन गोरका चिकनी मट्टी होशियार हन दुनू बाप प्राणी। कहिया मरि गेल अभी वृद्धा पेंशन अभी तक मिलते हो कनि कहि दियौ तू ही मुखिया जी। उठबै छी वृद्धा पेंशन रे भेलै भेलै सुन रे दुनू एक के खून के ना छै आय रे फेर दुनू मेले से न रहबा आइ न काल्हि हमरा फैसला कऽ दिया आ फैसला कहिया हेतौ। सदिया में एकरो बंटवारा होतै रे रे दूध के दूध आ पानि के पानि हेतौ हाँ तू एहन कर दुनू के झगड़ा हो आइ कनिया पर कनिया पर झगड़ा छौ ने रे हाँ, ओते फसल है सब काज खत्म हो गेलै जे चीज से झगड़ा रहे ओहि चीज के दूरे क क रही बुझला तऽ अहाँके की कहै के मतलब रे तऽ एहन कर जाधे तोरा दुनू भाई में प्रेम नहीं भ जाओ हाँ प्रेम जाधे दुनू भाई में नहीं भ जाओ बुझला कि नहीं ताधे दुनू भाई घर जा आ ई कनिया के हमरा लग रहत माँ ई केना होतै मुखिया जी नहीं होतै केते पैसा कौड़ी लगा के हम कनिया के बियाह केली हन आज जब कहै छी कनी रे हमरा ज्यादा तम तम नहीं कर से क्या बुझला? कहै छी मुखिया जी ए, रे- जते बाबूजी के खर्चा में ऊपर में हमरो हिस्सा है भेलौ भेलौ तम तम ज्यादा नहीं कर फैसला भ गेलौ ई बुझला कोन फैसला करै छथिन मुखिया जी रे देख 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 तू कनिया चुपा ना हे भगवान। रे देख तोरा दुनू के हिनका से कष्ट हो आ हमरो पूरी मरि गेल तऽ 3 महीना से हमरो कष्ट या तऽ रे देखी हमरो कष्ट खत्म भऽ जेतौ आ तोरा दुनू के कष्ट खत्म भऽ जेतौ जहिना लऽ कऽ जेबौ तहिना जँ प्रेम हेतौ आ दुनू एबे तहिना भेटतौ रे 2 किलो का दूध लै छियै बुझला अपने कनि मनि आ बेस हिनके पिए बकरी वाली छै गै ई कतऽ गेलै बकरी वाली बाप रो बा के बकरी वाली छै गै ई केना चलि गेलै बकरी वाली बाप रो बा सबटा जजात हमर चलि गेल अरे बाप रो बा एकरा सबके तऽ आब हम की करबै नहि करबै कोनो ठेकान नहि लगै छै बकरी वाली खाली मिल जाए बाप के बियाह आ माय के सगाई तऽ हम कहिए के रहबै आ जे बकरी वाला सब मिल जेतै ओकरा तऽ हम नानी याद करा देबै खाली बाप रो बा एते मेहनत से एते महग हम खाद लेलहुँ बीज लेलहुँ आ सबटा हम बाव के लिए देखत आ सबटा बकरी वाला हमर सबटा चरा देलक बाप रो बा ताहि बकरी वाला के तऽ हम बुझा देबै शरद भरे शरद भरे तोरे बकरी हो रे अरे की भेलो तोरे रे? बकरी सबटा दूध हमर चल देखता की भेलो बछरुआ तोरा? तू की कहाँ भेलो? छले रे का छले तू रे की भेलो सबटा रे? गेहूं चल गेल तऽ बकरी के रखने छले कहाँ तू डटलिया दे हमल दे हम हाँ रे तोरे बकरी हो हम चिन्है छियौ तू डटलिया तोरे बकरी हो तोरे तू बकरी ठली हो तू ओटा पर हाँ, हाँ, बान्हि टाइट देबै, तू बान्हि के टाइट पिटबो। हम नहीं बोल रे टाइट बान्हि के हट पिटबो, हां अखने कहि रहल छियौ, हमर बान्हि बटली के टा भी ठोलबे टली हन सब बटली तोरे बकरी हो, देखै हमर हम सब बटली चिन्है टा छियौ, चिन्है हमर छियौ। मनला है हमर हाँ, ठोलवा हाँ, है तोरे हमर बकरी मोटी हो। है तब हमर सब बटली तोरे टा बकरी हो, सब हमर तोरे बटली बकरी नहीं हो। ठाई है दादा तोरे दे बकरी दे हो छोटा सबटा। हां हाँ, हमर हाँ बटली की? नहीं ठाई है दे सब दे तोरे बकरी हो हमर सब। नाम नहीं टूटा दे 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 लियो बान्हि देबै रस्सी में बढ़िया सब ये कर दै पूला छियौ। टोला ते तो बटली टा टबिटी तो हमले बटली ठा ले नहीं, जी तोरे बकरी हो, तू ही हमर ने बटली नहीं है तू चरबै डटली हन पटली अखन हां तू ही ने चरबै छी तू पटली हन तू पहले पटा हाँ, हाँ, तू हम ठेठ चिन्है पर छियौ। पटली हां हाँ, पकड़लियौ। ए नहीं पटली है हाँ, नहीं तोरे ठोली बकरी हो डबल डटी सबटा। तो ठोली नहीं दादे नहीं बोल दे अच्छा, दे बान्हि छोटा रस्सी से बढ़िया से उलटा पीटबो, हमर बान्हि बाप के टिल्ली हन हमर बाप ई है डाउ टे ए, तो थाल में तोरे हना बकरी भी हो। डानी है देखै एते छी तोरे बटली बकरी हो, डरे हडियल नहीं, बाटी तोरे बकरी हो, तोरे बकरी हो, तोरे बकरी हो, हम चिन्ह हमर बाटी हम तू डटली है हाँ, पटली है हाँ, खेत हाँ, पर देखलियो हम। पूरा टोला टेला टटा भी हमले पटली है हाँ, रे, टोले तोरे बटली बकरी, तोरे बकरी, हमने तोरे हम बकरी। बकरी नहीं खाई हाँ, है तोरे तोन बकरी हो सबटा। नहीं ओना नहीं खाई हम सबटा बकरी केहू हमर चल गेल तकता? नहीं हाँ? चले हन हमर एते बाबू है मेहनत तो से अपने केली बटा हन? ढटला और बाप बाबू टटाइए ने दे बाप बटन होतो, की की कह लेतौ? हम की टाइट कह हम बाप लेतौ के रे? हाँ? झूठ फुटे हमर नाम रे फटबै छी टटला बटली टे तभी हम हमले चिन्है बटली नै छियौ, तू सबटा चिन्है चिन्है छी छियौ, हाँ, तू पटली चिन्है छियौ। हन हाँ, तू ठक पटलियै पटली हन। हन हाँ, देखलियै झूठ हन। फुटे नहीं बोल हाँ, बोल, ई बोल। ढाबू हम बटली ठल तो हाँ, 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 तोरे तोरे बकरी छौ, की बुझाउ रे? मच्छरुआ, मच्छरुआ के हाँ? सबटा बकरी छौ रे? हाँ? की बुझाउ रे? तोरा की बुझाउ? की बुझाउ तोरा रे? की तोरा बुझाउ, हाँ? तोरा की बुझाउ रे? हाँ? मार रे। जो 2 मिनट घसकली कि धिया पुता नहीं चिटिया लगा है की भेलो ने? बाबू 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 बाबू। अबै छियो त सामान करे दया ठीक से रुको रहिए भाई। ए जिंदगी में 10 टा बकरी नहीं पोसलक कि हमरा परेशानी में डाल देलक। ए की भेलै रे? ए बगला जानी कोन ग्रह में जन्म लेलक से नहीं जान। आय महीष पोसली तऽ कान के गाभे नहीं धरै है आँ? गाय देली तऽ कान मरखाय है आ बकरी जे देली हन चरावे ला तब मिनट मिनट पर बच्चा नंग चिटिया लगै है। रे रुकी वाला रे, बाप रे, की भेलै रे? की केने करे मोर बेटा? ये हमर बेटा की केलक हन? तू के छा? तू के छा? हाँ? तू के छा? की बुझाउ? सबटा बकरी हमर चरा देलक हन, तोरा पूरा खेसारी हरियर कोन खेसारी हमर छा, सबटा चरा देलक हन। हाँ, हाँ, तू के छा? हाँ? ये हम सकल तऽ के बुझा रहल छी? है एकरो से हरामी लगै छा तू, केहन लगै छा? हाँ, कहै छियै लड़का के हम बाबू छियै। बाबू छी तहन तऽ छोड़ा छी। हाँ, हरामी हमरा हाँ? कहै छी का? हाँ, हाँ। के के देवता हाँ, पिता हरामी धरता। कब? हाँ, सबटा हमर चरा देलक हन। सब हमर चुप चरा देलक। रहुआ। हाँ, नहीं कहने चुप। लगाओ। तू चुप। सबके चरा देली खेसारी हमर। ला सबटा जुर्माना ओकर जोड़ कऽ। बवाल भऽ जायत। हाँ, बढ़िया से बवाल भऽ जेतौ। पंचायत बैठा हाँ, लेब हम। बैठा अभी। तो बैठा, पकड़ लिअ। तुरंत थुरि देबो, बढ़िया से, बढ़िया से थुरि देबो। देखो, बजाबो। बढ़िया, तोरो बढ़िया से हम थुरि देबो। थुरि देबो। बलमान सिंह हाँ, का हाँ, दिल थुरि बलमान देबो। है तो कल ला, हुआ। ला हमर सबटा जुर्माना। ला जोड़ कऽ। ला जल्दी। की बुझा? हमरा बेटा के मारलक हन ए के देवता पिता ढाई के बड मान मारलक, हमरा हाथ में टोल देलक। चुप बउआ, चुप। मुंह के हम लोग हाँ, गजब थुरि देबो। झगड़ा हो जाता है। हाँ, बढ़िया से, बढ़िया से। ई तनी- थुरि से पकड़ लेबो। देखो मजा के हाँ। मजा के टूल फिर हाँ, हाँ, ला हमर सब जुर्माना ला जोड़ कऽ। हमर बाबू के ठोल देल हमर डॉल दुनिया में एते दो बाबू है तहन। अखन ला सबटा जुर्माना जोड़ कऽ ई खेसारी कनी के। खेसारी खा गेल। हाँ। हमरा बेटा के मारत। हाँ। छोड़ ना रे। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। छोड़। बाबू, बढ़िया से टोल छोड़ो। ठोल देल हमर बाबू के। ए, ई मौगी फक हमरा मारत। ए आज तक हमरा घर वाली ने मारलक आ ई मौगी अपना हाथ छोड़बौ नहीं तहन हम पर पंचायत बैठा के छोड़बौ हम। तोरा की बुझा? हाँ, की बुझा? सब जुर्माना ला हमर जोड़ कऽ। रे ठोल देना दे। अभी ला जोड़ कऽ, हमर अभी, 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 अभी को छाप ये ला। धिया पुता छलै कनी खेसारी चढ़ गेलै, एहि दुआरे बच्चा के मारि देना हमरा। हाँ, मारबो। चढ़लो हन तब ना मारै बाबू छियौ। बाबू बाबू आ टलबो न टेले तनी ढुटैत देले ठेठ में उहेला हमरा बड में मारलक। चुप चुप, समाज के फैसला करबै हम। देखो तऽ हमरा बेटा के पीठी पर दूध डाल के ओ दालि देलक हन। हाँ, मारबो, तोरो मारबो, बढ़िया से मारबो, जुर्माना ला अखन जोड़ कऽ हमर। से हम अखन, अखन ला हमरा अखन। अखन ला, अखन चाही हमरा। अखन ला। पंचायत बैठान में हम हमरा हाँ। चिल्ले हले तू। हाँ रे, तू ना हमरा चिल्ला, हाँ। खेती तू ना हमरा चिल्ला, हाँ। हमर बाबू के ठोल देली चिल्ला हन कि नहि? डॉल दुनिया में खेती में के दादा काट लेबै ओ हटुआ छै। की बुझाओ तोरा? हम मौगी न लागे, हम उ मौगी छौ। तऽ तारि देबो बढ़िया से। अखन तऽ तारि देबो। की बुझै छी तू रे? हमर बाबू के ठोल दे डॉल हाँ? दुनिया में की एते बुझाओ? बाबू हमर ले तो ठोल हाँ? देले। की बुझ- देख देख मंगला। हाँ बाबू। हमरा बहार ब्लड प्रेशर हौ, आई लोक झोंक में हम जे मर जेबौ तकरा से जुर्माना लऽ के नहीं है, जुर्माना लऽ के उले दंड लऽ लेबै, बाटी उठाइल देबै। तोरा से जुर्माना? देखो, हम हार्ट प्लस प्रेशर के पेशेंट छी। अच्छा। आ ई हम बुझै छियै धिया पुता है गलती हाँ, कऽ हाँ। देने होतै। हाँ, तऽ हमरा जुर्माना चाही। लेकिन दुनू समझदार आदमी के बीच में अच्छा अगर अस्थिर से बात के सुलझा लेब तऽ ठीक भऽ जेतै। ओ हो हो, तोरा से मन कि जुर्माना दऽ दिया, चलि जा, बस खिस्सा खत्म। अरे हम हाँ? बुझै छियै धिया पुता के गलती भऽ गेलै, खेसारी चढ़ा देने होतै। हाँ। लेकिन एना जे बाप बेटा के यहाँ मारबै मौगी भऽ कऽ, हाँ, तऽ हाँ। ई ठीक बात नहीं है। हाँ, सब ठीक बुझलियै? बात छै, लगतौ और बढ़िया से रास्ता में बांधि देबो आब। की बुझा छौ? की भेल अहाँके? हम देब दंड अहाँके। कते हाँ? दंड भेल ये? कते दंड भेल? की बुझा तोरा रे? दंड ला अभी। कते दंड ले? अभी ला। दंड दंड केने छी का? ये हमहूँ खेती बा कहै छियै, खेती उपजाबै छी का? तऽ हम बकरी नहि तोरा खेत में जाइ हौ, तोर बकरी हमरा खेत में आयल छलौ। हाँ? आ हम नहि बकरी पोसै छी। ठीक है, तऽ अहाँ जे है अस्थिर रहू, सब अहाँके दंड जुर्माना भेटत। अच्छा, बुझली? अस्थिर रहू, झूठे के अस्थिर रहू। ये, अस्थिर बेटा, तू रहू। की कहै छै? टीटो एकटा हमरा बाबू। जो बकरी के देख, फेर दोसर देहात में चलि जेतै। हमरा बड माल माल टटला टोलिया नहीं तो। एकरा हम छोड़बै नहि। अच्छा। सीएम से लऽ कऽ पीएम कोर्ट से लऽ कऽ कचहरी तक चल पकड़ा ना, देबै। चल अभी चल। टीटे बाबू हम डाइटे बटली चलबे ले। जो बात कर यहाँ का छोड़ छोड़ के गलती पर हमरा पिता के यहाँ बात। हाँ, हैं? तऽ केला छोड़ देने छलियै ना खोलि कऽ कि जाउ बुआ जाउ, दोसर के जा चढ़ा देब, जाउ लऽ कऽ गेल छलियै। देखियौ टेंशन में ई सब बात नहीं होइ है, अस्थिर से रहब तऽ अहूँके समस्या के समाधान भऽ जेतै आ हमरो समस्या के समाधान भऽ गेलै। अच्छा। आब दंडे जुर्माना होतै तऽ होतै, लेकिन पाइ कौड़ी तऽ अखन नहीं है। हाँ, हाँ। आ दंड में हम चलि जेबै तऽ नहीं होतै। अरे मच्छर ना, बोले के तुम, बोले के तमीज नहीं हो, बोले के तमीज नहीं हो, तमीज हो कि नहीं हो बोले? बोले के तमीज नहीं हो। या छोड़ू या, या छोड़ू या। बाप रे। हाँ। अरे बाप, अरे बाप रे। छेछर लगे। हाँ, मच्छर हुआ, सरा हुआ। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। यार ब्लड प्रेशर परसेंट छी। ई दुनू बाप बेटा के मौगी भऽ कऽ मारलक। ओहि मौगी के नीक नहि होतै धोथिया के। ई बूढ़ पुरान के धऽ कऽ धो देलकै। ओनाहिते हम ब्लड प्रेशर परसेंट छी। 4 गो खेसारी के डाँट की खा गेल, दुनू बाप बेटा के मारलक। नीक नहीं होता तोरा, नीक नहीं होता। पेशाबा भऽ गेल हमरा। देह सलामी गिरला से बड़ बड़ दिक्कत होइ छै। 4-5 बेर भेलै, देह थर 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 करै है। 2 बेर खेलौ नहि आ राति शहर होर मचेने या। कनिया, देह गिर गेल। कहै छलियै कि है कनिया। की भेल बाबू? की होत, देह गिर गेल आ तू खियाले पर और खातिन बाबू, और खातिन बाबू खिया देला ढकेल का। आ देखो हमरा की सकी भऽ रहल है। तऽ दवा ला देलियै हम तऽ खेलखिन हन से। आ की दवा खेबे तऽ दवा खेलियै, दवाई काम करै है। जहाँ सेवा नहीं हेतै ओतऽ दवाई किछु नहीं। देह कनिया झनझनाई है, देह में दम नहीं बुझाई है। कनी सेवा भगत जे कह दिता हाँ, तऽ कहू ना 100 बाबूजी। दवाई के एगो सेवा भऽ जेतै। कनी तेल में लहसुन मिला कऽ जाड़क समय है। हाँ। तऽ कनी एड़ी में लगा दो। ठीक है बाबू, सुथिन हम लगा दै छी। कनी देही समांगी बुढ़ापा में होते रहे है। कनी एड़ी में लगाब पूजा पबनी के समय है बुढ़ारी के मिजाज नहीं बुझलियै हमहूँ हौस पर खा लेलियै देखियौ भिनसरे से हमरा आ हा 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 आ हा कनिया हाँ बाजू ना बाबूजी आहा देह में बुझाई है जेना आहा खूब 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 खुशी आह, पूरा दर्द टनने जाई है आह, आह। करिया आराम आराम भेटै है देह में कनिया बाजथिन ना जेहने तरल तरल खेला तेहने सड़ल सड़ल फर फर निकलैया खाय बेर में तऽ दूगो से बदला चारि गो खा लै छथिन ए बुढ़ारी में अंदाज नहीं न रहै है बुझला धिया पुता वाला मैत भऽ गेलै खिया गेलै बुझला परेशान परेशान भऽ गेली बुढ़वा से कनिया परेशानी के बात नहीं बुझला मन तऽ करै छोड़ि कऽ भागि जैती अपने सारा धुआहा नहीं आता हमरा करऽ पड़ैया सब अरे खा खाद पान पर के चीज है पेट में जो है अलगे वो अपने जगह लले कैसनो चीज खाऊ खराबी करिए जाए है बुझल कनिया ठीक है सुतथिन आब हम जाइ छी कनिया बाजथिन ना एक लोटा पानी पियाब दे हल्लुक भऽ जेतै पेट में आगि जकाँ चिनगारी जकाँ बारने है कनि पानी पियाब मनबो नहि करै छै केहन बुढ़वा परेशान परेशान भऽ गेली अपने चल जाए बाहर हमरा बाबू के देखी ही एक तंग तंग भऽ गेल लागै कि छोड़ि छाड़ि कऽ हम नैहर चलि जैती देखै छियै एक दिन तक भागिए जेबै लेथिन हाँ लाओ सब हमरे परेशान करे वाला सब कनिया अरे कोनो चीज में जब वजन पड़े है तो ढीला होबे करे है ना पानी जे पिलिए ना रास्ता ओकरा भेट गेलै भगवान की करू हम एहि बुढ़वा से तंग आबि गेल छी हल्लुक मन भेल करै जाइए घरमे हम रहिती आह आह एहन दशा पर दिए तऽ और एगो के बदला चारि गो खेथिन आ परेशान भऽ जेतै तऽ हमरा परेशान करैया खाय बेर में कहत कि आर दियौ ना आर दियौ ना जेना लोग स्वाद स्वाद जे मिलै छै हिनका आ परेशान परेशान हमरा के करे के दैया मन तऽ करे कि चलि जाउ कि की करू नहि करू ए, कनि आउ ना हमर बुढ़िया कहै छलै जे जँ डाँट पिटी सीधा नहि हुए तऽ बुझियौ हवा कतौ अटकि गेल हन कनि आउ ने कनि पीठीमे कनि तेल लगा कऽ ससारि दू जे बचल खिचल हेतै से सब पास भऽ जेतै आउ कनि आब की आब की भेल बाबूजी ए, कनि डरमे कनि दरद से सीधा नहि होइया बुढ़िया कहै छलै कंठ के धक्का हँ हँ कनि ससारू परेशान परेशान हमरा कर देलकै आइ हम नहि रहबै आइए जेबै भागि जेबै नहि रहबै हम हिनका घरमे सुबह से ना खाना खा लेना पानी पी लेना एकरे हम लागल छी बुढ़बे हम भगत हक नहीं हे भगवान कनिया बुढ़ारी के टूटल दे है अरे हवा बसात ही ना आवे है चल जाए है बाबू एना क्या करै छथिन बाबूजी लागत जेना सुगर उगर खा गेलखिन हन की कनिया हम करे छे कि भऽ जाए है मतरी के करो कोई नहीं हम दे हल्लुक होइया कोई बाबू एना किया करे परेशान छथिन परेशान कऽ के राखि देलखिन हमरा परेशानी नहीं हो बुझलहुँ मरैया नहीं मरे के हमरा जगह छोड़ैया सुबह से सुति के उठै छी बुढ़बे में परेशान भऽ जाइ छी घर कते काम काज सब पड़ल ना खाना पड़ल ना खेलो की करू हे भगवान हमरा तऽ समझ में नहीं अबैया आब कहथिन ना तऽ जाकर ठेठो दबा देबै आब कुछ भी भऽ जेतै चिल्ला चिल्लाते रहि जेतै लेकिन जेबै नहि। हे भगवान केना केना लगै छै कि गागुर खेने कि की खेने सड़ल माल जाल खेने तऽ नहीं हे भगवान अतरा तऽ हमेशा हमरा भागा दे हेलो हाँ बाजू का जान अरे दिवाली में जो हम पैसा भेजे थे फटक्का छोड़ा कि नहीं छोड़ा फटक्का बच्चा ना पूछे छै कि बच्चा फटक्का छोड़ला कि नहीं बच्चा की फोड़त अहाँ के बाबू जे छै बाबू बुढ़वा जे एते बड़का बड़का बम फोड़े कि पूरा घर गम कैले हन का अरे हम फटक्का का पैसा दिए थे बम कैसे छूट रहा है घर में? आ बम फरैया आ वहाँ बाबू के संभालू ना तो हम नहीं रहब घर में। कह दिली हम ऐसे निकल जाब नहीं तो निकल जाब। अरे काहे ला तू चिंता करती है, बाबूजी है उसका सेवा करो, समझेंगे समझी? सब्जी में मसाला थोड़ा सा कम डालो, ज़्यादा गरम खाना खाता है तो पिताजी इसी तरह जो है हवा फटक्का छोड़ने लगता है, समझी कि नहीं समझी? इसीलिए थोड़ा सा गरम सब्जी नहीं दो, मसाला कम करके दो, समझी कि नहीं समझी? हमरा से नहीं है ना बुढ़वा के खाना बनायल ना बुढ़वा के सेवा करल। अहाँ आओ अपन बाबू के ले जाओ आ नहीं तो रखू हम चलि जाए, बुढ़वा रहत हम नहीं रहब। हाँ हाँ ठीक है ठीक है, हम सब समझते हैं। आ देखो ज़्यादा पिताजी को लीक हो रहा है तो उसके चूचर के पास जाता रख दो। जाता रख देबै बाबू पर? हाँ हाँ। हे भगवान, जेने बाप पागल तेने बेटा महा पागल लगे। जाता रखला से कहीं बुढ़वा के हवा बंद भेलै हन?